हे बजरंगबली बाबा, अगर हम एहि बार एस एल सी पास हो जबो तो तोरा ना सब हर मंगलवार के तोरा हम पूजा करे आबो। प्लीज बजरंगबली बाबा, हमारे एस एल सी पास करा दिया। प्लीज प्लीज प्लीज, हमारे एस एल सी पास करा दिया प्लीज। अब तऽ एके रत्तीमे एते सुन्दर बलिका छलै, तुरन्ते कतऽ चलि गेलै? अच्छा, ओकरा पीछा हम करै छी, देखै छी केम्हर गेलै। उठि कऽ देखै छियै हम। हँ, ई तऽ वही बलिका छियै जे हनुमान मंदिर में मिलल छलै। बाप रे बाप, ई तऽ इएह लड़की भेटलै। बाप रे, एकरासँ तऽ हमरा पूरा प्यार भऽ गेल छै। आब ओकरा ई हम जे कहबै तऽ गड़बड़ हेतै, हल्ला कए देतै। एहिसँ बढ़िआँ एकरा मोहनी मंत्र मारिके अपना बसमे हम कए के। बाप, कते रौदा छलै! एते रौदामे मंदिर गेल छलै हम। बाप रे, कनि एबे आराम कर लै छी हम। ओम ह्रीं क्लीं फट स्वाहा। बाबू, कथी भेल हमरा? अचानक माथा दुखा है। जाइ छी आब घरे। की भऽ गेलै अहाँके? देखै छियै बड़ा परेशानमे। नहि नहि बाबा, कुछो नहि भेलै। तऽ एना किया करै छियै अहाँ? कहाँ कुछो करै छी। अच्छा, बैस, बैसू बैसू, कनी देर बात करबै अपना सबके, बैसू। ठीक छै, बैसू, अहूँ बैसू। अहाँके देखै छी सब दिन मंदिर आबै छियै। हाँ, हम भगवान के बहुत बड़ा भक्त छी। अच्छा, भगवान के तऽ हम हम बगैर पूजा कैले खाना न खाइत रही छी। अच्छा अच्छा, ओ तऽ बहुत बढ़िआँ बात छै। भगवान के तऽ हमहूँ बड़का भक्त छियै। आ ठीक छै, तऽ दुनू गोरे के तऽ जोड़ी मिलले छै। हाँ, से तऽ है। तऽ अहाँ पढ़ै लिखै छियै कि केना? बाबा, पढ़ै छी अभी हम, अथी एल सी एल सी दिए वाला छी अभी। अच्छा, आ पापा के की नाम भेल? पापा के राम कुमार। अच्छा अच्छा। क्या भाई बहन छियै? हम अकेले भाई बहन छी, भाई बहनी नहीं। अकेले छी हम घर में। नहि तऽ तब तऽ और ठीक छै। माय बाबू है। रो पार्टनर, रो पार्टनर, रो पार्टनर, रो पार्टनर, सुन न, हम की देखलियै एगो बात, हमे तऽ जुलूम चीज देखलियो रो। की जुलुम देखली? कौन जल्दी केहन नींद में सुतल रहिए ना, हाथी पर चढ़ल छलिए, तू हट क्या देली? हम हाथिए के तू गप करै छै, हम की देखलियै ने? की देखली रे? तोरी के गो जिंदगी में हम कोई फर्स्ट टाइम एहन चीज देखलियो। कथी छलै रे? हे कहबो अतैया न, अतैया न। अरे बाप रे, कहि रे? वो मंदिर के बाबा जे छौ न, हाँ? कतऽ? ओ पोखरि पर नहि रहो मंदिर? हाँ। वएह महक बाबा एकटा। की भेलै बाबा रे? सुनही ने, कहै छौ एकटा मस्त आइटम छै। छौरी रो। बाबा ला? छौरी ला, मस्त से ओ गाछी तर में बैठ के दुआटा लव वाला चल गप तरी करै छै रो। सर, बाबा का दाढ़ी नहीं चलेबी, चल तरी। आइ बाबाजी के नंगे हाथ पकड़बै। सर, नंगे हाथ नहीं रो, हाँ। रंगे हाथ। रंगे हाथ। और कथी कथी खाए रे, बाबा? जल्दी चल ने रे। हम तऽ फले फूल बेसी खाइ छियै, खाना पकबै लए हमरा नहि ने मिलै छै। हँ, टाइमे नहि मिलै छै तो हमरा। केकरो राख लो ने। आब ककरा हम खोजै लए जायब गाम घरमे? अहाँके देखै छियै ओहू मन्दिरमे, ओहू मन्दिर पे नहि, वएह हमहूँ खोजै छियै। बाबा गो। हँ। एते भोग लगबै लए बैठल छी। अरे तोरी के तोरे के के ई कहलको के हमरा छियौ लगै? गो? बड़ी क्लास देखै छी लीला खेला। बाबा। हँ। रे रुसना रे, ई पकड़ तऽ ले। तू काली तबै बाबा जी आ के राज खुगले रे। सीन पर पकड़ा देलिए तो। ई छोड़ा जाके कहलको नहीं। तोरा? नहीं, कहलकै तोहर बाप कहलकै। हाँ। हे, एहिना बजै छी बाबा ई के सा? छियौ बाबा, तोहर मौसी? ई रुसना के मौसी छियै। रुसने के मौसी। आइ तऽ तोरा ए ढोंगी बाबा ए भागे छै बाबा, रुक रे गई, ककर बेटी छी? गई गई, सुन ने गई, अरे गई गई। पकड़ रे, पकड़ रे, पकड़। गई, रुक ना गई, रे रे, ओकरा सुन। चल गेलै, चल। चल। बाबा के सार बाबा बाबा का पकड़ ले, रुक ना रे, ढोंगी बाबा के रे, रुक रे, ढोंगी बाबा के रे, पकड़ रे, अरे रुक रे रे। रे, भाग गेलो रे। भाग गेलै। तोरा कहलियो बाबाजी के धोती पकड़ के लटक जो। अब अब हमरे दोस्त दे तू, हमरे दोस्त दे। सार के तऽ भाग गेलो, अपना कर पकड़ सकली हमरा कहि। खा बेर दू दू गो मुर्गा खा जाइ छै आ कनि एगो बाबाजी के दाढ़ी ले पकड़ल सार के। अपना तो सुतल रही अखन तो कहलको के एहन खुशखबरी के देखालको? सॉरी यार, धोखा से मिस्टेक भए गेलै, तोरा चोट लगलो रे। तो नहीं लागले तो ओना के मारता है अपन पार्टनर के। यार, गलती भए गेल हे। हाँ। गाम पर चल ना, मुखिया के कहबै, सरपंच के कहबै कि बाबाजी के जो चाउर दालि दही चूड़ा जे खियाबै छै मंदिर पर। हाँ। न रे। चल ना, पूरा टोल के लोग के लाके आबे, नहीं हेतै तो घोल कर देबै। ये बड़ी ओकरा पाबनि में जे छै ने बाबाजी के बिल्कुल दाढ़ी उखाड़ लेबै। चल रे। चल। अपना आर के कमीशन दै छै बाबाजी? छोन दै छै। नहि दै छै तऽ नहि दै छै। देखली ओकर सुपर रोल देख लेलिए ना, सब किछ नकली लगाना रे। अरे तोरी को। एगो गप तऽ हम नहि बुझलियै रे। कथी? कि दोपहर के बाबाजी की करै छै मंदिर में रे? वएह तो हमहूँ वएह सोच के सब कहलिए, अरे तोरी। यार, तोरा दिमाग के जोड़ा चल। नहीं छै। चल चल, कह कह पर चल, सब कह देबै, चल। चल।